हिंद और जय छठ परमेश्वरी। मित्र लोकनि, एकटा चीज जरूर कहऽ चाहब जे छठि पूजा शुरू भऽ गेल छै। जनकपुरक विभिन्न तालाब सब दुल्हिन जकाँ सजल छै। ओ महाराज सागर होइ चाहे गंगा सागर होइ चाहे अरगजा सागर होइ, लगायत विभिन्न सागर सब दुल्हिन जकाँ सजल गेल छै जनकपुरमे। मित्र लोकनि, एहि छठिके विशेषता एकटा इहो छै जे कुष्ठ रोग, चरम रोग इत्यादि चीज सब एहि सबसँ मुक्ति होइ छै लोकके। आ काल्हि दिन नहा खाय रहे लोक, अरबे अरबाइन खेलकै। आइ जे छै खरना छै। खरना एहि वास्ते कयल जाइ छै जे ओ खरना के विधि ई होइ छै जे मिठा के खीर, सेब, नारियल, केरा इत्यादि के फल फलहारी होइ छै, ओ सब नैवेद्य देल जाइ छै। आ ओहे खीर जे व्रतालु महिला सब आइ आशीर्वाद लऽ कऽ ओ अर्घ दऽ कऽ तकरा बाद जे छै निराहार काल्हिखनसँ रहतै, उहे मिठहा के खीर और सोहारी खा कऽ, एहिमे खास करके सरिसो के साग सेहो खायल जाइ छै। अपने सबके दृश्य सेहो देखायब जे दृश्य देखायब जे कोना पूजा आजा कयल जाइ छै, कोना एकर विधान छै, कोना नैवेद्य पड़ै छै, ई सबटा चीज अपने सबके देखायब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से। अखन के लेल जय छठ परमेश्वरी कहैत अपने सब बहुत नीक से मनाबी से शुभकामना दैत आजुक एपिसोड से हम मनीष कुमार मैथिल जेबाक आज्ञा चाहै छी। आज्ञा दिअ।